हम विक्रम मिश्रा, अहाँ सब देख रहल छी टटका गप। अखन हमरा साथमे छथि मिथिलांचल के सुप्रसिद्ध कॉमेडी स्टार रमन राज उर्फ कालू। तऽ कालू जी, स्वागत है अहाँके टटका गप यूट्यूब चैनल में। जी, स्वागत अहाँके आओर टटका गप के जते श्रोता लोकनि छथि ओकरो ई कलुआ रमन राज के प्रणाम। कालू जी, हमर टटका गप छै तऽ एहिमे जे छै हम जीवन केना शुरुआती केलिए, तऽ हम शुरूसँ एहिमे जानऽ चाहै छी जे अहाँ एहि एक्टिंगके क्षेत्रमे केना एलियै। देखियौ, एक्टिंगके क्षेत्रमे तऽ हम मतलब जे समय पढ़ाइ करै छलियै वएह समयसँ कुछ कुछ हम गाना लिखै छलियै आओर कुछ गेबो करै छलियै। आओर तकर बाद हमरा गाबैके जुनून भेलै तऽ हम कुछ स्टूडियोमे गेलियै, पैसा दऽ दऽ के गेलियै, लेकिन गाना कोइ खास ओहन नहि चललै। तकर बाद समझियौ गायकी हम छोड़िके कुछ टीचिंग लाइन कुछ पढ़ाबै लगलियै बच्चा सबके, कोचिंग आओर स्कूल भी। आओर तकर बाद फेर सोचलियै कि नहि, कुछ कॉमेडी उमेडी बनाओल जाय, जेना बहुत कोइ बनबै छै ओनाहिते। तऽ बस स्ट्रगल एनाहिते छै हमर, आ कुछ कुछ बनाबै लगलियै बस। यानी कि अहाँ शुरुआती जे छै एकटा जे छै गाना से केने रहियै, जे गाना लिखऽ से। जी, आ गाना गाबैके एक तरह से कहै नहि छै कीड़ा जे अखनो छै, आ बीच बीचमे हम दैत रहै छियै गाना, अखनो बीच बीचमे गाबैत रहै छियै। बिल्कुल। तऽ हम चाहब जे श्रोताबंदी भी चाहथिन जे कालू जी कहिया से स्टार्टिंग केलखिन, ओ सन याद ये? मतलब ई कॉमेडी के या नहीं नहीं, शुरुआत गायकी? गायकी या गायकी। देखियौ, 2011 में जिस समय हम इंटर में रहिए, वह समय हम गंगा केसरिया रहिए सबसे पहले। जी, वहाँ हम गाना गेने रहिए, तो कोई कारणवश वो गाना रिलीज नहीं भेलै। पहले तो 8 गो गाना के एगो कैसेट होइ छलै, सीडी वाला। बिल्कुल बिल्कुल तो नहीं आ पेले, कुछ बैनर वगैरह जे गांव घर में लगा देल गेलै। देखिए, एक तरह से कहल जाए तो बहुत बेइज्जती भेल, लेकिन तकर बाद जे छै कुछ अपन पैसा दऽ के गेलियै, कुछ गाना एलै, कुछ नहि एलै, बस इएह तरीका से। कालू जी, जेना अहाँ कहलियै जे कुछ कारणवश जे छै गाना नहि एलै, तऽ हम चाहब या हमर श्रोता बंधु भी चाहते जे की कारणवश छलै जे गाना नहि एलै? आब देखियौ, कारणवश आब ओ कथी कहल जाय, ओ स्टूडियो के कमी या ओहि मालिक के कमी हेतै, आब की कारण से नहि कहि सकै छै। अच्छा, यानी अहाँ मतलब पूरा पहिले होइ छलै पेमेंट नहि, पेमेंट नहि, फ्री मे गेने रहियै। चूँकि एगो छथि हमर। कोन क्षेत्रमे, बस सॉरी, कोन सन के बात छै? 2011 के बात छै। 11 मे? जी। अच्छा, हाँ, जिनकर अहाँ नाम लेबे चाहै छी। जी, एगो हमर मामा छै, खुरखुर मामा, जे सुनने हेबै गे दालि गे दालि कैसेट, बहुत पहिले जे समय हम बच्चे रहियै वएह समय कैसेट गंगा कैसेट से आयल रहै, तऽ पॉपुलर रहै, तऽ ओकरे सम्मानितमे बोलायल गेलै कि फेरसँ अहाँ गा सकै छी, तऽ ओकरे थ्रू जे छै हम आयल रहियै। हुनके थ्रू अहाँ अपन जे छै शुरुआती केलियै? हुनकासँ गंगा कैसेटसँ अहाँ जे छै मुलाकात भेल रहै? जी। ओहिके बाद जे छै हम जहाँ तक अहाँके बारेमे रिसर्च केलहुँ, तऽ ओहिके बाद जे छै अहाँ फेर पटनामे जाकऽ गाना गेने छी? पटनामे। देखियौ, तकर बाद वहाँ से जे एलियै ने, तऽ हम गाना ओना लिखैके आदत अखनो यऽ, बीच बीचमे हम लिखैत रहै छी गाना। तऽ कुछ गायकके गाना सुनेलियै, तकर बाद गायको सब कहलकै अहूँ बढ़िआँ गाबै छी। ओहो समय गाबियै, लेकिन बादोमे तकर बाद सोचल, मतलब दिमाग लगायल गेलै कि कुछ अपने गाबै छी। तकर बाद हमरे बगलके छथि डब्लू नजरिया, मतलब ओकर गाना ओहि समय पॉपुलर रहै, बहुत रंगके गाना आयल रहै मार्केटमे, तऽ ओकरे संग मतलब कहलियै कि हमहूँ गायब, जयश्री वगैरह वगैरह जे कंपनी छै ताहिसँ गेने रहै, तऽ उएह कहलकै कि अहाँ पटनामे रिकॉर्डिंग कराबू, तऽ ओकरे थ्रू हम पटना आयल रहियै। पटनामे रिदम स्टूडियो छै एगो कऽ के, वहाँ पर हम 44,000 रुपया देलियै एगो कैसेटके। एगो कैसेट, यानी 8 टा गाना? हाँ, मतलब 60,000 बतबै छलै, लेकिन कुछ काटि छाटि के माइनस प्लस कऽ कऽ जे 44,000 रुपया देलै, जाहिमे बुझियौ गाना हमरा नहि एलै। जकरा थ्रू हम गेल रहियै ओ कंपनी नजरिया के थ्रू। डब्लू नजरिया एक आदमीके सलाह देलकै, ओ मतलब झंझारपुरके आदमी छलै, आ ओ नाम ओकर भूलि रहल छी हम, एहने कुछ कऽ के छलै, तऽ ओकरे थ्रू गेल रहियै जे कैसेट नहि एलै। किया नहि एलै? मतलब एकर किछु जे जकरा थ्रू गेल रहियै ओ मतलब एक तरहसँ कंपनी से भागि गेलै, पैसा नहि दऽ पेलै अगला के। जकरा मे रिकॉर्डिंग भेलै, रिलीज कहीं और से करैतियै ओ अपना से करियै, तऽ ओ भागि गेलै, तऽ ओहि कारण नहि देलकै। तकर बाद फेर हम बुझियौ पटना 7-8 बेर दौड़लियै, तऽ ओ सर से थोड़ा जान पहचान भऽ गेल रहै, तऽ एगो गाना बहुत रिक्वेस्ट केलियै, तऽ एगो गाना हमर चौखट तोड़ि देबो कऽ के गानाके नाम छलै, से देलकै। बस ओहि समय बुझियौ ब्लूटूथ स्टाइल आयल रहै, ओहि समय टच मोबाइल ओते नहि चलै गाँव घरमे, तऽ ब्लूटूथ से दऽ दऽ के दऽ दऽ के डीजे वाला सब पर के और बजबियै गाना। यानी कि 40 या 44,000 जे अहाँ 44,000। 44,000 में अहाँके एकटा गाना भेटल? एकटा गाना भेटल। जी। हम चाहब जे अपने मिथिलांचल से भी छी, हमहूँ मिथिलांचल से भी छी, तऽ हम चाहब जे घर परिवारमे आइयो भी हमरा जहाँ तक पता अइ जे अपन सबके माता पिता या रिश्तेदार जे छै एहि एक्टिंगके क्षेत्रमे, कलाके क्षेत्रमे जे छै आइयो भी जे छै हुनका मन नहि छै जे हमर बेटा जे छै ई क्षेत्रमे जाय। ठीक, एहिमे अहाँके गार्जियनके, माता पिताके कते सपोर्ट रहै या कते नहि सपोर्ट रहै? देखो, हमर माता पिता सपोर्ट नहि केलकै, यानी मम्मी पापा जे छै सपोर्ट नहि केलकै। हमर बड़ा भैया छै, वएह कनि सपोर्ट केलकै। आओर ओहि समय हमर भैया जे छै कमाइ छलै, अखनो कमाइ छै। ओहि समय हम कमाइए नहि, यानी कि पढ़ाइ करियै इंटरमे। तकर बाद जे छै वएह मतलब बड़े भैया जे छै वएह पैसा देलखिन आ तकर बाद हम गाना गेने रहियै। जी जी। आ वएह करैत करैत तकर बाद जे हम पढ़ाबियै ने, तऽ दिलचस्पी हमरा सब दिना एहि इंटरटेनमेंटमे रहलै, कॉमेडीमे, गानामे, तऽ करैत रहलियै। तकर बाद देखलकै कि नहि, ई जे रमन है कुछ कऽ सकै है, तऽ मतलब एक तरहसँ स्वतंत्र कऽ देलकै गार्जियनो कि एकरा जएहमे रुचि छै वएह करे। तऽ अखन बस जे कुछ करि रहल छी। यानी कि गीतकार से शुरुआत के लिए अहाँ, ओहिके बाद सिंगिंग पकड़ले गायकी के क्षेत्रमे, ओहिके बाद अखन अहाँ एक्टिंगके क्षेत्रमे छियै। ठीक छै, एहिमे फेर केना उतार एलै, उतार चढ़ाव जे जेना छै? देखो, इहो एगो एक तरह ने कि झोंका आबे है, जुनून, एगो एगो कीड़ा नहि होइ छै। जेना गाबे तऽ छेबे छलियै, एक्टिंगो करैके एगो छलै, तऽ मजाके मजाकमे हम दोस्त सब जे छै मिलके गाँवमे बनबियै। शुरू शुरूमे यूट्यूब आर पर बहुत कॉमेडी आर आबै, बहुत बहुते छै दुनियामे, तऽ शौक लगलै कि हमहूँ आर बनाबी। जब बनेलियै ने तऽ पब्लिक सब देखलकै बढ़िआँ, तऽ कहलकै बनाबै लए। कहिया से बनेनाइ शुरू केलियै एक्टिंग के क्षेत्र? देखियौ, हम करीबी 2018-19 से बनबैके स्टार्ट केलियै। 18-19? हम्म। जी हँ। तऽ बस ओनाहिते शुरुआत भेलै। तकर बाद अनेक प्रकारके चैनल पर गेलियै, काम केलियै, करि रहल छियै। जी, तऽ अखन जे अहाँ जे एक्टिंग कऽ रहल छियै, एहिमे अहाँके की जे छै कतऽ तक गेलियै? जे पहिले जे छै अहाँ शुरुआती केने रहियै, तऽ की ओनाहितेमे छियै या ओहिसँ ऊपर एलियै, या एहिमे की केना सपोर्ट अहाँके सहयोग जे? नहि, देखियौ, हम बहुत ऊपर एलियै हन। पब्लिकके आओर जते श्रोता छै ओकर लाड़ प्यार दुलार से अभी हम बहुत आगाँ छी। कहैके मतलब ठीक ठाक छी। आओर पहिले तऽ बुझियौ मनोरंजन लए बनबियै, लेकिन अखनो जे छै आब बुझियौ हम पब्लिक लए बनाबै छियै। पब्लिक सपोर्ट करै छै आ पब्लिक लए बनबै छी। जहाँ तक हम अहाँके बारेमे रिसर्च केलहुँ, पता केलहुँ जे अहाँ काफी अधिक गाना गेने छियै, तऽ हम चाहब जे अहाँ कते गाना गेने छियै? देखियौ, गाना तऽ हमरा बहुत छै, लेकिन हिट गाना जे कहबै, जेना आइ काल्हिमे जेना अभी तऽ मिलियन वगैरह बहुत गाना होइ छै। पहिले बुझियौ अगर 1000, 2000, 5000 चलि जाय ने, उएहमे बहुत जेना अपने आपके खुशी भेटै कि हमर गाना बहुत चलि गेल यऽ। ठीक, तऽ हमर गाना ज्यादा नहि, उएह है 300-400, 500 गाना एते जरूर गेने छियै। अच्छा, चलू, अहाँसँ किछु जे छै हम सवाल पूछब, तीखा भी लागत आओर मीठा भी लागत। ठीक छै? मैथिली भोजपुरीमे सबसँ पहिला पसन्द किनका करै छी अहाँ, मैथिली या भोजपुरीके? देखियौ, सबसँ पहिला तऽ हम ओना मैथिलीके पसन्द करै छियै। मिथिलाञ्चलसँ छी आओर मैथिली हमरा रग रग बसल है। मतलब मैथिली भाषासँ बहुत प्रेम यऽ, आओर अपन आरके जे भाषा छै मैथिली भाषा, ओहन मीठा भाषा कहीं नहि छै। ठीक है। उदित नारायण या कुमार सोनू फेवरेट सिंगर, या अहाँके के सिंगर बेस्ट लगै छै? देखियौ, ओना सिंगरमे हमरा जे छै पूछल जाय तऽ हम ओहि जमानेके नहि छी, लेकिन हमरा जे सिंगर किशोर कुमार बढ़िआँ लगैए। किशोर कुमार। हम चाहब जे उदित नारायण या कुमार सोनू में से अहाँ किनका पसंद करै? कुमार सानू आओर उदित नारायण में से जे छथि, हम उदित नारायण जीके। उदित नारायण, उदित नारायण जी के। फेवरेट हीरो हम चाहब जे किनका अहाँ पसंद करै छी? फेवरेट हीरो हमर कॉमेडी में और हिंदी में खास के हमर गोविंदा जी छथि। गोविंदा जी। Favourite heroine? Favourite heroine Madhuri Dixit. Favourite cricketer? Favourite cricketer Virat Kohli. Pawan Singh या Khesari Lal best singer? Best singer Pawan Singh. Best actor Khesari Lal, Nirahua, Pawan Singh? Nirahua. Nirahua. चलू, आब हम ई चाहब जे किछु मैथिलीमे जे आइ काल्हि हम देख रहल छियै जे मैथिलीके हमरासँ सवालो भी आओर ई अक्सर हम सवाल हमर मंच पर जे भी केओ अबै छथिन तऽ ई बात हम राखै छियै जे मैथिलीमे सुनऽमे अबै छथि जे विद्यापतिके जे प्रोग्राम होइ छै, समारोह। समारोह होइ छै, विद्यापति समारोह। ओहिमे किछु व्यक्तिके कहनाम छै जे भेदभाव होइ छै, जातिपात होइ छै। एहिमे अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, एहिमे तऽ ओना हम ज्यादा मुद्दामे नहि जाय लए चाहै छी, लेकिन हमरो जहाँ तक लगै जाति बात छै। जी। चूँकि देखे हम देखलिए मार्केट में और अपना मिथिलांचल में कि बहुत रंग के गायक छै, बहुत बढ़िया बढ़िया गायक छै, जकरा एक तरह से ओ स्टेज जे कहि रहल छै अहाँ विद्यापति समारोह में, ओहिमे पुरस्कृत नहि कयल जाइ छै। जेना हमरा लायक से बहुत एहन गायक छै जे बढ़िया गाबैए। जेना उदाहरण दियौ। देखियौ, जेना हम ओना मैथिली के फेवरेट गायक हमर है। अहाँके फेवरेट नहि, हम जे बढ़िया गाबै छै, जकर आवाज जेना अहाँ जे कहलियै ने जे मैथिली भेदभाव प्रोग्राम में होइ छै। देखियौ, मैथिली के एकटा जे छथि सिंगर छथि कुमार सानू, सन्नू कुमार। सन्नू कुमार। एक तरह से बुझियौ ई हिंदी के जेना उदित नारायण जी छथि, ओहने बुझियौ। नहि, हमरा ख्याल से, अहाँके ख्याल से जी। ठीक छै। उदित नारायण कहाँ छथिन? आ ठीक छै, ठीक छै, moment। Maithili के उदित नारायण छै। हाँ। हाँ। तऽ की अहाँके लागैया, अहाँके लागैया या अहाँ हुनकासँ कॉन्टैक्ट में छियै, अहाँके लागैया कि ओ विद्यापति के प्रोग्राम में हुनका कॉल कयल गेलैया कि अहाँ आबू, आ ओ नहि एलखिन हँ? अहाँके कते जानकारी है? देखू, देखू, पहिल बात हमरा एहिके बारे में जानकारी नहीं है। हाँ, जी, तऽ बिल्कुल। हम ई कहऽ चाहै छी जे किछु व्यक्तिके सोशल मीडियाके थ्रू या नॉर्मली भी अपने सब आपसमे बात करैत रहै छै, या अहूँ सब बात करैत हेबै जे आइ काल्हि मिथिला मैथिलीमे जे छै जातिवाद चलै छै। कोनो भी प्रोग्राम होइ छै, ओहिमे झा, मिश्रा, पाठक जे भी जेना सब छै, ओहिमे सिंगर सब अबै छै, अदर कास्टके नहि अबै छै, ठीक ने? तैं लऽ कऽ हम अहाँके पुछलहुँ हँ कि की अहाँ मानै छियै कि बात सही छै? देखो, सही एक छै। शब्द में कहै लए चाहे आ पूछै लए चाहे छी तऽ हमरा ख्याल से ई सही छै, जातिवाद जेना मानै छै। तऽ अहाँके के लागै छै जे ओ सिंगर वेस्ट छै, हुनका जे छै ओहि जगह पर देबाक चाही, तऽ तखने ओ जे छै ओ ई वीडियो देखथिन तऽ हुनका लगतै कि हँ, ई व्यक्ति या ई सिंगर या ई गायिका या जे भी छथिन। देखो, ओकरा best छै। पब्लिक खुद समझदार छथि और सबके मालूम छै, लेकिन हमरा एते कन्फर्म से हम नहि बता सकै छी आब के छै के नहि छै। चलू। ओते हम एहि सबमे मतलब नहि रखै छी। Deeply नहि जाइ छी। ठीक छै। मैथिलीमे जे छै किछु किछु फुहरता गाना सब चलैत रहै छै। हाँ। ठीक छै, एहिमे की कहऽ चाहबै अहाँ? देखियौ, फुहरता गाना बुझियौ एक किनकर दोष छै? पब्लिक के, राइटर के, सिंगर के, कंपनी के, किनकर दोष छै? देखियौ, एहिमे दोष कहल जाय तऽ सबके छै। जी। हमर राय मानू तऽ मेन दोष, ज्यादा दोष केकर छै? देखियौ, हम कहब ज्यादा दोष एक तरह से पब्लिक के छै। पब्लिक के, ठीक। बिल्कुल। किया? किया तऽ चूँकि हमहूँ गेने छियै और बहुत कोइ गाबै छै, अगर बढ़िया गाना गबियौ, जेना हमर भक्ति गाना बहुत छै, तऽ नहि चले। और वएह में उटपटांग गाना दियौ, चलि जाइ है। चूँकि और बहुत गायक छै मैथिलियो में, भोजपुरियो में, लेकिन खास के कोनो भाषा में देखियौ तऽ उटपटांग जे सॉन्ग छै ओ देखियौ बहुत जल्दी वायरल है। वायरल होय के मतलब है कि पब्लिक डिमांड कर रहल छै, यानी कि सर्चिंग कर रहल छै, देख रहल छै। ठीक ठीक छै। अहाँ कहलियै जे पब्लिकके एहिमे कनि ज्यादा दिक्कत छै या जे भी छै हुनकर गलती छै। पब्लिक अगर सुननाइ बंद कऽ दे तऽ गायक जे छै ई फुहरता सॉन्ग गेनाइ बंद कऽ देतै। ठीक छै। मैथिली इंडस्ट्री अहाँके नजरसँ किया नहि ऊपर बढ़ि रहल छै, या किया जे छै आइ भोजपुरी कहाँ लेवल पर चलि गेलै और मैथिली आइ अष्टम सूचीमे अयलाके बावजूद भी जे छै मैथिलीके कतहु नामो निशान नहि छै? सिनेमाके बात करै छी आ कोनो भी गायकके भी गानोके भी बात करै छी, तऽ एहिमे की कहऽ चाहबै अहाँ? देखो, एहिमे कहऽ चाहब कि एक तरह से देखियौ, गायक में जे छै एकता नहि छै, मन मोटाव छै, एटीट्यूड छै। कलाकार मे। कलाकार सब में। कोई कलाकार हुए। अहाँ जे किछु नाम लेबऽ चाहबै। उदाहरण में हम नाम की ली, मतलब बुझिए गेल हेबै। और नहि, एहन बहुत देखलियै, जेना कोई गायक अगर एक कंपनी से जुड़ल छै तऽ ओकर देखने में मार्केट में गाना बमक बमक के आयल हेतै, आ पब्लिक मतलब जभिये ओ स्टूडियो छोड़लके, कंपनी छोड़लके, तऽ ओ गायक एक तरह से बर्बाद भऽ गेलै। ओहिमे दुनू के गलती छै, कंपनियो के और गायको के। कालू जी, अहाँ कहलियै जे कंपनी या जे जेना, ताहि मैटरके कनि थोड़ा सा स्लो कऽ दै छियै, डाउन कऽ दै छियै। आब अबै छी कॉमेडीके लाइन पर। कॉमेडीमे अहाँ जे हिसाबसँ वीडियो करै छियै, ठीक छै, अहाँके किछु वीडियो भी देखने छियै, हँ, एहिमे अहाँ की कहऽ चाहबै? देखियौ, देखने छियै तऽ मतलब हम जे छै सोचि समझि के, आओर जे पब्लिक डिमांड करै छै, जे पब्लिक ज्यादा लाइक कर रहल छै, यानी कि देख रहल छै, ओहि टाइप के हम जे छै वीडियो बनाबै छी। यानी कि अहाँ जे बनबै छै वीडियो या कोनो भी गाना या कोनो भी चीज करै छी, ओ अपना ठीक से जे पब्लिक पसन्द करै छै दैके। बिल्कुल। किछु व्यक्ति सबके आ हम अहूँ जानै छियै या हम नामो भी लऽ सकै, लेकिन किछु व्यक्ति या पब्लिक भी कहै छथिन। आब एकटा बात अहाँसँ हम पूछऽ चाहै छी जे एक्टिंग कॉमेडीके क्षेत्रमे बात कऽ रहल छी जे किछु व्यक्ति सब या किछु कलाकार सबके कहनाम छै, ठीक छै, या हम अहाँके अखनो बता दी, अहाँसँ पहिले किछु गानाके नाम लेने छलियै, हाथ घुसियाबऽ दे, फुलल फुलौना, या मिथिलाञ्चलके किछु कलाकार सब ओ कहै छथिन जे हमसे जो है कंपनी वाले ने करवा दिया। एहिमे कते सच्चाइ छै, कते अच्छा बात छै, मतलब कते अच्छा छै कते बुरा छै? देखो, एहिमे हम डीपली नहि जाय ला चाहै छी। आब की ओकरा दुनू के बीच में छै से हम व्यक्तिगत तऽ अहाँ अहूँ अहाँ अपना हिसाबसँ बता दियौ जे अहाँ अपन कोनो भी चीज जे देबै, हम अपन व्यक्तिगत देबै ने। हम व्यक्तिगत, हमरा से पूछू एहिके बारे में, हम बता देब। हाँ। तऽ हम ई चाहब जे अहाँ जे कोनो चीज करै छियै तऽ एहिमे हम जेना हम किछु व्यक्तिके इंटरव्यू देखै छियै या किछु व्यक्तिके लाइव देखै छियै, ओहिमे कह हुनकर सबके गायक सबके कहनाम छै जे हमसे जो है कंपनी वाले ने गवा दिया, इसमें करवा लिया। करवा लिया, गवा दिया, जो भी है, ठीक छै, एहिमे हमर गलती नहि है, कंपनी वाला से बात करियौ। एहिमे की सच्चाइ छै? कि अहूँके साथमे एहि तरहके बात होइ छै, या अहूँ जते कंपनी वाला दोषी छै तते अहाँ छियै, या कंपनी वाला कम छै अहाँ ज्यादा छियै, या कंपनी वाला ज्यादा छै अहाँ कम? जब एहन बात करिए तऽ दोषी कहल जाय दुनू के तरफ से छै। कंपनियों वाला के तरफ से और एक्टरों के तरफ से, सिंगरों के तरफ से। व्यक्तिगत हमरे लऽ लिअ तऽ एक तरह से अगर कोनो कुछ अलग टाइप के हेतै, बहुत ओना छै, तऽ कुछ हमरो गलती है और कुछ जे प्रोड्यूसर, डायरेक्टर, जे ऑनर छथि, जे चैनल के मालिक छथि, ओकरो गलती छै। चलू, कोनो बात नहि। हम चाहब जे अहाँ बहुत सारा गाना गेने छी, यदि गाबि सकै छियै तऽ ठीक छै, नहि गाबि सकै छियै तऽ कोनो बात नहि, एकटा गाना यदि सुनाबऽ चाहै छी, कोनो भी गाना। अहाँ सिंगर छी, गीतकार छी, कलाकार छी, तऽ हम चाहब जे एकटा किछु गाना यदि सुनाबऽ चाहै छियै तऽ सुना दियौ। एहि वीडियोके जे छै खत्म देखियौ, करब। हमर एगो बोलबम सॉन्ग रहै जे ओहि समय पबजी बहुत चलै छलै, वायरल सॉन्ग छलै पबजी पर, तऽ एगो हमर पबजी पर सॉन्ग छलै। जहिया से शादी केलियै हो बाबा, काटै छी अपने सब्जी हो, काटै छी अपने सब्जी हो, आ मौगी हमर दिन राति खेला सुना हो बाबा पबजी हो, मौगी हमर दिन राति खेला सुना हो बाबा पबजी हो। चलू, ठीक छै। हिनकर गाना अहाँ सबके केहन लागल, हिनकर विचार केहन लागल, हमर प्रोग्राम केहन लागल, सेहो अहाँ सब जे छै कमेंटमे बताबू। आओर एहि वीडियोके खत्म करै छी। अगिला एपिसोड देखऽके लेल हमर यूट्यूब चैनल टटका गपके अहाँ सब सब्सक्राइब करू, एहि वीडियोके लाइक करू, शेयर करू। कोनो भी तरहके त्रुटि होय तऽ हमरा सबके माफ करी। जय मिथिला, जय मैथिली, जय किशोरी।